माय भात दालि बनि कऽ तैयार छै हमर। आगे माय भात दालि बनि कऽ तैयार छै हमर। आगे माय भोरे समर दाबा फरार छै हमर। आगे माय भोरे समर दाबा फरार छै हमर। ई कतऽ गेलखिन नहि गेलखिन से नहि जानि। भोरे जे निकललखिन से अखन तक नहि एलखिन। इहा छै एल I C company में काम करे छै आ जखने कतौ से फोन आबे है कि धड़ाक दबड़ निकल जाए है, फटाक से निकल जाए बैग तैग टांग कऽ। ई एल I C company में काम नहीं करे छथिन कि पता नहीं पूरा गांव के जिम्मा लऽ के बैठ गेल छथिन। हमरा तऽ कुछो समझ में नहीं आबैत रहे। मोबाइल कहाँ है, कनि फोन कऽ के पूछ लेतियै। ठंडी के महीना में गर्मे गर्मे खाना खाइ तऽ नीक लगे है आ से खाना पीना के कोनो चिंते नहीं। कतऽ रहते नहीं रहते से कोनो ठेकान नहीं रहै छै हिनकर। हेलो हेलो यौ कतऽ छियै? आबै छी, रास्ता में छी। रास्ता में कथी करै छियै? गाड़ी मिलल नहीं किया? गाड़ी कहाँ भेटलै, पैदले आ रहल छी। पैदले आ रहल छी? कते काल लगत? बस आधा घंटा लागत। एक आदमी के इंश्योरेंस कराबे के छलै ने। हाँ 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 हाँ, पूरा जिंदगी अहाँ इएह करैत रहू, हमर अहाँके कोनो कनिको चिंता नहीं है ना। भोरे से छोड़ के जे गेली से अखन तक एक बार फोनो केली या कि केना छियै नहि छियै? आ हमरा अहीं पर जी अटकल रहैया, पता है अहाँके ई बात? अरे आबै छी, कतौ भागि थोड़ी गेलियै हन। हमरा छोड़ के कतौ जाहू नहीं देब, एते याद रखब। आ कतौ गेली तऽ घीच के लाबि लायब, बुझलियै कि नहि? आँय कहलियै कि जल्दी से आउ ना। अच्छा ठीक है, आबै छी। खाना बनि रहलै, गर्मे गर्मे खा लीती। नहि आउ जल्दी किया? ठीक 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 है, रखे चलू, आउ जल्दी। खाली सबके इंश्योरेंस करैत रहते, सबके बीमा खोलैत रहते, सबके जिम्मा लऽ के बैठल या हमरा छोड़ देना छुट्टा साँझ जकाँ। जँ घर से बाहर निकलली कि पटदन फोन कऽ देत। आँय ई नहि बुझै कि हम काम काज पर निकलै छियै, घरमे बैसे से हमरा पेट भरतै? कमेबै नहि तऽ खेबै कतऽ से? जाहिमे जुड़ल छियै तऽ काज करही पड़तै ने। ओ मंगला भैया, कतऽ जाइ छह? कनि रुका हो। की भेल बौआ? भरि गाँव के तऽ बीमा तू कहे दै छह, तू अपन कनिया के कहिया बीमा करबाऊ? मतलब हम कुछ बुझलियौ नहि तोहर बात। मतलब नहि समझला? देखलियै ओहि कल पे पानी भरत 10 गोरा गाँव के लेडीज सब उलहन दै छला ओकरा, बाजिन बाजिन। ओ भऽ गेला बाजिन, तू भऽ गेला बाँझ, दुनू के तऽ जोड़ी मिलले अखन एक नंबर। लेकिन हाँ। देख बौआ, ज्यादे हंसी ही नहीं, बुझली ने? केकरो पर हंसे के नहीं चाही। समय से पहले और भाग से ज्यादा इंसान के कुछ नहीं भेटले है, नहीं भेटते। की बुझल। बुझली? आ हमरा भगवान पर भरोसा है, देर से सही लेकिन आइ निकाल तऽ हेबे करते। हाँ, 10 साल भऽ गेला बियाह के, बच्चे नहीं भेला, आब बुढ़ारी में जाके बच्चा होता कि दादा दादा कहता तोरा? आँय देख, ज्यादे मजाक नहीं उड़ा, बुझली ने? हमरा से छोट छ तऽ छोटे बन के रह। बुझ केना छनछना के लऽ गया तोरा हो। आँय हमर सलाह ला, एगो बात कहै छियै कि बियाह दान दोसरा कऽ ला कि ओकरा से संतान एगो तोरा भऽ जेता। आ ई बाजिन के तू घर में रह के कोन तोरा फायदा होया हो? आँय तोरा से तो बातें केनाइ मुँहे लगनाइ बुझी बेकार है, बुझली ने? हाँ जा, कहलू तऽ छनछना के जे लऽ गेल एकरा। आँय कते देर लगा देलियै अबै में? अहाँ तऽ कहलियै बस आधा घंटा और एक डेढ़ घंटा भऽ गेल। आँय किया चुपचाप बैठल छी? उदास किया छियै? पानि पी लेलियै। हरा पानी। जिंदगी तू हमर नर्क कऽ देने छा, जिंदगी नर्क कऽ देने छा तू। की भेल यै? किया नहि बजै छियै? किया नहि बाजू, किया नहि बाजियौ? जन्नी जाइ छी गाँव घर में, निकलै छी टोला पड़ोस में, सब हमरा थू थू करे है, ताना मारे है, सब हमरा बाज बाज कहै है। तू लक्ष्मी, तू जहिया से तू हमरा घर में ला तो हमरा घर के नर्क बना के रख देला, नर्क बना के तू रख देला। यै की भऽ गेल? केना किया करै छियै? हमरा की भेल? हमरा की हट गए? हाँ बझनिया, 10 साल बियाह के भऽ गेल लेकिन अखन तक एकोटा तू संतान के जन्म नहीं देला। ताहिमे एको गो संतान के तू जन्म नहीं देला। ताहिमे हमर कोन गलती है? कोन गलती है हमर? तो केकर गलती? हमर गलती है? हमरा में कमी है? हमरा में कमी है? बोल ना, हमरा में कमी है, बोल। केला एना कहै छियै? जे नहि तो होते दिना तऽ नहि तो और कुछ दिन रुकू ना। हमरा से आब नहीं होतो, हमरा से आब नहीं होतो। आब कते दिन रुकबो? एनाहिते कहत कहत 10 साल तक हम इंतजार केलियो। तू हमरा कहला कि आइ नहीं होते, काल्हि नहीं होते, परसों नहीं होते, 10 साल तक इंतजार केलियो लेकिन अखन तक तू एकोटा संतान के तू जन्म नहीं देला। अगर तू संतान के जन्म नहीं देला तो हमर वंश आगे केना हमर बढ़त? वंश मरत तो हमरा आगे के देत? बात सुन, गोर लगे छी अहाँके हम। जेनाहिते 10 साल तेनाहिते 1-2 साल और देखियौ ना। हम माता रानी के व्रत करै छियै, हम माता रानी जरूर हमरा कोई माता रानी कोई कुछ नहीं करतो। भगवानों पर से भरोसा हमरा उठ गेल। एते देर तो भगवाने के भरोसा कऽ के ने हम छलियै तोरा अखने घर में। देखे अति जल्दी निराश नहीं होना, आइ निकल जरूर हमर देख। गोद भरतिन माता हम रानी। प्रणाम करै छियौ, हाथ जोड़ै छियौ तोरा सामने, तू हमरा जिंदगी से निकल जो ताकि हम दोसर विवाह कऽ के अपन नया जिंदगी के हम शुरुआत करब। की कहै छी अहाँ, की कहै छी अहाँ? कतऽ हम छियै? एना नहि बाजू यार, एना नहि बाजू, हम अहाँके पैर पकड़ै छी, एना नहि बाजू। देख तू हमर प्यार नहीं पकड़, भला इहे में है कि तू हमरा जिंदगी से निकल के चल जो। ओनाहिते जे पेड़ अगर फल फूल नहीं दे ने तू फल पेड़ के काट दे, निकल तू। हम अहाँके गोर लगै छी, हम कतऽ छियै? आ घर के सिवा हमर कोन घर दुआरे छै? हम छियै छोड़ि कऽ अपन जिंदगी एहि घर में बितेबै, कतहु नहि जेबै। हम अहाँके पैर पकड़ै छी, हमरा घर से नहीं निकालू ना। आब हम तोरा घर में नहीं रह सक रह सकै छियो, बुझली ने? नहीं रह सकै छियो। आखिर कते दिन हम बाज पोन के ठप्पा लगा के हम घूमैत रहबै? कते दिन जे लोग हम जनी निकले तेनी सब हमरा बाज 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 सब कहते, तोरा बजनिया बजनिया कहते, कते दिन? तऽ एहिमे हमर कोन गलती? आखिर तोरा नहीं शौक लगे हो? तोरा नहीं शौक लगे कि हमरो संतान होए, हमरो घर अंगना में एकटा बच्चा खेले, मम्मी मम्मी कहे, पापा पापा कहे, तोरा नहीं शौक लगे हो? हमरा नहीं शौक लगे है। अरे यहाँ से बेसी तो हमरा शौक लगे है, और अहाँ से बेसी ताना तो हम सुने छियै, लेकिन तैयो हम बर्दाश्त करके छियै और माता रानी पर विश्वास केने छियै कि आइ ने काल्हि हमर गोद जरूर भरथिन माता रानी। एते जल्दी निराश नहीं न हो, नहीं देख। न हो। हम तोरा प्यार से कहै छु, तू हमरा जिंदगी से चल जो हमेशा हमेशा के लिए, बुझली ने? हमेशा हमेशा के लिए चल जो। हम नहीं जेबै कतौ, हम एक बार छोड़ के कतौ नहीं जेबै, अहाँके छोड़ के हम कतौ नहीं जेबै। देख, हम कहै छौ तू तोर निकल जो, निकल जो तू हमरा घर से। हम नहीं जेबै कतौ घर छोड़ के। तू ना नहीं मानबी, तू ना नहीं मानबी, जा झटका पकड़ के घर से बाहर निकलबे तू। चल। गोर लगे छै हमरा, छोड़ दे, हम अहाँके गोर लगे छै देखना। देख अब हमरा पास अब कोनो रास्ता नहीं है, हम दोसर बियाह करबो, अपन जिंदगी के नया शुरुआत हम करब। निकल तू हमरा जिंदगी से, निकल, निकल जो। आ फेर तू लौट के कहियो तो कथी के हल्ला छै? तोरा नहीं पता है कथी के हल्ला हो रहल है? हैं? हैं? अंठा के जो पूछे छ तू। हमरा पता नहीं, तोरा पूछे के छी क्या? तोरा तो पता होबा के चाही ना कि 10 साल हमर बियाह के भऽ गेल, लेकिन एकोटा धिया पुता के जन्म नहीं देलकै। ई कुलक्षणी जहिया से घर में एलै तहिया से हमर घर के नर्क बना देलक हन। धिया पुता अपना हाथ में छै, ऊपर वाला के देन में छै। कहिया तक, कहिया तक ऊपर वाला पर हम अथी केने रहिए? तो ऊपर वाला के भरोसा करी ने। आब एकरा से कुछो नहीं होय वाला है, बुझला ना? कुछो नहीं होय वाला बात हेतै, नहीं होय वाला हेतै। है। बाबू जिनकर पैर हम पकड़े छियै, ओहि लाबै के अपना बेटा के समझाबथिन हमरा घर से झूठे के और भाई के क्या किच किच करैया घर में? तोरा लिए कहे किच किच लगैत होता, और लेकिन लोग हमरा खराब दिल पर कहतौ। की बीते है सिर्फ हम बुझै छियै। और लोग सब खराब कहतो। खराब कहते कि कहि रहल है, जनी चले छी तनी लोग हमरा सब बाज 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 कहि रहल है, निपुतर निपुतर कहि रहल है। गोर लगे छियै, हमरा साथ एना नहि कर। देख तोरा हम कहै छियौ ना, तू गोर धारी तू हमर नहीं पकड़, तू चल जो हमरा जिंदगी से, चुप नहीं कर, जेतै, बुझली? रहतै एतै। नहीं होतो तो दोसर बियाह कऽ लिह या कतौ मरि जेहा कर जा भेज, तू चल जो। आब तो ई दरवाजा हमेशा हमेशा के लिए बंद भऽ गेलो, हमेशा हमेशा के लिए बंद भऽ गेलो। हम कतऽ जाइए, कतऽ जाइए? अगर हमर घरे वाला हमरा नहीं समझलकै तऽ ई दुनिया में हम जी के की करबै, की करबै? हमरा नहीं जिए के है। रे समैया रे के हन तोहर सन जोग रे, रे समैया रे के हन तोहर सन जोग। कखनो कनाबै छै तू, कखनो हँसाबै छै, कखनो कनाबै छै तू, कखनो हँसाबै छै। हाय रे किस्मत खेल खेलाबै छै रे समैया रे, केहन तोहर सन जोग रे, रे समैया रे, केहन तोहर सन जोग। सुख और दुख दुनू भाई छै। अरे आइ सुख छै तऽ काल्हि दुख हेबे करतै, आ काल्हि दुख छै तऽ आइ सुख हेबे करतै। ज्यादा सुखी हेला पर लोकके खुशी नहि हेबाक चाही, आ ज्यादा दुखी हेला पर घबराइके नहि चाही। एक समान चलबाक चाही इंसानके, एक समान चलबाक चाही। जब हमारे घर में जरूरत नहीं है तो हम झिक्का के करब? ऐसा नहीं कि यहाँ पोखर में कूद के अपन जान दे दो, यहाँ पोखर में कूद के अपन जान दे दो। रुक जाओ बेटे, रुक जाओ बेटी। बेटी अहाँ ई की करे जा रहल छी? हैं? की करे जा? एने हमरा हाथ छोड़ दियो, हमरा हाथ छोड़ दियो, हम मरे ला जा रहल छी। केहन बात बाजि रहल छी अहाँ बेटी? हैं? अरे मरला से समस्या के हल भऽ जायत अहाँके? कहू। हम जियो को की करू जेकर घरे वाला ने समझल के ओकरा दुनिया के लोग की समझाता है। खुद हमर घर वाला हमरा घर से बाहर निकाल देला, कहला जो तू कतौ जाके मर कट जो, लेकिन हमरा घर से निकल जो। तो की करू हम? की करू? देखियो बेटी, अगर घर वाला अहाँके कहबे केलक तामस पीत पर एहन बात, तऽ अहाँ की करबै? अहाँ चलि जेबै मरै लए? आँय? बाबा, ओहिसँ की हैत? कोइ निदान निकलत? गाँव घर के सब लोग हमरा बाजिन बाजिन कहे, सब कोई कहे बाजिन, हमरा कोनो मतलब नहीं, कोई कुछो कहो, लेकिन हमर घर वाला खुद हमरा बाजिन होके ताना मारे है। अब बार बार हमरा कहत रहे तो हमरा घर से निकल जो, मर जो। आई खुद निकाल देलखिन तो हम की करू? मरू नहीं तो की करू? ई दुनिया में जियो से अच्छा था कि मर जाओ। बेटी अहाँ ऊपर आउ, ऊपर आउ। अरे माता रानी पर भरोसा राखू, अहाँके सब समस्या के हल भऽ जायत, सब समस्या के हल भऽ जायत। कि हम भरोसा राखू? आइ 10 साल से, 10 साल से माता रानी के पूजा करै छी हम, और ई दिन के इंतजार करै छियै कि कहिया हमर गोद बढ़ते, कहिया हमर गोद बढ़ते। सब दिन माता रानी से एके चीज मांगे छियै कि हमर खाली बस गोद बढ़ जाओ, लेकिन ना, माता रानी हमर दुख नहीं बुझलखिन। नहीं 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 नहीं। गाँव नहीं नहीं। समाज सब सब हमरा ताना मारे है, बाजिन बाजिन कह का। ई ताना सुने से तो अच्छा है कि हम मर जाओ। नहीं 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 बेटी, माता रानी पर से एते जल्दी केना भरोसा अहाँ तोड़ि लेलियै? केना तोड़ि लेलियै अहाँ? आँय? अरे सृष्टि के तऽ रचयिता माता रानी छथिन, ओकरा पर से भरोसा अहाँ तोड़ि लेबै? अरे हुनका पर भरोसा करियौ, जरूर अहाँके संतान हैत, जरूर हैत। कहिया होते संतान हमरा? कहिया? हम कहियो कुछ नहीं मंगलिए भगवान से, खाली एकेटा चीज बार बार कि हमर गोद भर जा, हमरा संतान बजाय गो, वो नहीं सुने छथिन। देखियो बेटी, आम के पेड़ में जो नीक आम हैत आ सबसे मिठास आम हैत, पाकल हैत, उ सबसे ऊपर रहे है कन, सबसे ऊपर रहे, ओकरा तोड़नाइ बहुत कठिन रहे है कन। ताहिके चलते एते जल्दी माता रानी पर से भरोसा अहाँ नहीं तोड़ू। बाबा, पूरा गांव समाज के लोग हमरा ताना मारे है, यहाँ तक कि घर वाला घर से हमरा बाहर निकाल देलखिन। तो अहीं बतैयो कि हम कतऽ जाओ, कतऽ जाओ हम? अहाँके कतहु नहि जाइके है बेटी, कतहु नहि जाइके है। अहाँके फेर से उएह घरमे जाइके है आ उएह पतिके सेवा करैके है, आ उएह पति अहाँके पहिले जेना मानदान करै छल तेनाहिते मानदान फेर से करे लगल। नहीं, हमरा तऽ घर में कखनो नहीं रखथिन आबू। बचिया, ऊपर वाला पर भरोसा करू, जरूर अहाँके कल्याण है। हे ईश्वर, हे प्रभु, हे भोलेनाथ, अगर सत्य के धर्म पर हम चलै छी अगर सच्चा मन से अहाँके भक्ति भाव करै छी तऽ हमरा भक्ति भावके फल एहि बच्चाके दियौ, एहि बच्चाके दियौ। जय माता रानी, जय भोलेनाथ। जय हो, जय हो माता, जय माता रानी। हे माता रानी, बच्चा के कल्याण कर। बाबू, लड़की वाला से हम बात कऽ लेलिए हन, बुझलह? एकदम सब कुछ फाइनल भऽ गेलै हन। कहलकै हन जहिया अहाँ शादी करै ला चाहब तहिया अहाँके शादी हम करा देब। ई की बाजै छी तू? तऽ की नहि बजियै? की नहि शादी बजियै? तऽ बाजै छी से। तऽ की करियै? नहि करे के छै शादी। से किया? एनाहिते। हम एनाहिते रहू? हमर वंश आगे नहि बढ़त? बढ़बे करते। केना भरोसा बढ़तै? करबी तऽ। केकरा पर भरोसा करियै? ऊपर वाला के दया से भरोसा करबी तऽ। ऊपर वाला के कथी हम भरोसा करियो? हैं, जकरा हम घर से बाहर निकालि देलियै, आब ओकरा कथी करबै? से सब नहि हेतौ, शादी तादी नहि करिहे। हम शादी करबै तऽ करबै। ठीक छै, मान लिअ कि अहाँ दोसर विवाह करबै, अगर जे ओकरो संतान नहि हुए तब की करबै? बाबा, गोर लगै छी बाबा। अहाँके केना पता है कि हमरा संतान नहि होइ है? अरे हम तऽ इहो देख रहल छियौ कि तोरा आंगन में लाल गुलाल खेल रहल, लेकिन तू अपना हाथ से तू अपने पैर पर कुल्हाड़ी भाँजि रहल छै। बाबा, ई की कहै छी अहाँ? हाँ, हम सही कहि रहल छी। अरे तू तऽ केहन काम केले हन कि घर के लक्ष्मी के तू बेला देलही। आँय? ओ तऽ यानी अहाँ हमरा कनिया के बारे में कहै छी? नहि भगतियै नहि तऽ ओकरा की करती? के ओ बझिनिया के घर में रह के हम की करती? के आरती उतारती? किए? आब अहें बतैयो बाबा, जे औरत से एकोटा संतान नहीं हेतै, हमर वंश आगे नहीं बढ़त, हमर चिराग आगे नहीं बढ़त, तऽ ओकरा रख के घर में हम की करती? किए? अरे के कहलकै हुनका से संतान नहीं हेतै? के कहलको ई बात तोरा? आँय? ई जरूरी नहीं है कन कि कोनो पेड़ एहि बेर अगर नहीं फल देलकै तऽ अगिलो बेर नहीं देतै, ई जरूरी नहीं है। अरे नहीं एहि बेर देलकै फल, लेकिन अगिला बेर जरूर देतै ओ पेड़ फल। ओते जल्दी नहीं घबराइके चाही, इंसान के नहीं घबराइके चाही। अरे तोरा पत्नी के गोद में तऽ संतान पलि रहल होकर आ की तब कहै तू छी? ओकरा तू बेला देलही। बाबा, ई की कहै छी अहाँ? हाँ, हम सही बाजि रहल छी। हमरा कनिया के पेट में धिया पुता है? हाँ। अहाँ के केना पता है बाबा? आ ई सब केना भेलै? अरे जब सुखल गाछ हरिया सकैया तऽ एगो बाझिन के पुत्र कोना नहि भऽ सकैया? ई तऽ सब प्रभु के माया छै, सब प्रभु के माया छै। बाबा, लेकिन ओकरा तऽ मारि पीट के हम घर से बाहर निकालि देलियै, ना जाने ओ कहाँ होते, नहीं होते, कोन हाल में होते। अरे बच्चा, तू चाहबही तऽ ओ जरूर तोरा ओतऽ आबि जेतौ। तऽ बाबा, ई सब तोरा हाथ में। अहाँके हम पैर पकड़ै छी, बजा दिया, बोला दिया, हमरा कनिया के बोला दिया अहाँ। बजा दियौ? हाँ बाबा। बेटी, अहाँ बाहर में किया खड़ा छी? आउ अंदर आउ। हमरा से गलती भऽ गेल, हमरा माफ कर दिया। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेल, हमरा माफ कर दिया। हमर पेट छोड़ू अहाँ। हम आके नहीं समझ पेलू, हम नहीं समझ पेलू। आगे आगे पहचान में बहुत देर भऽ गेल। हमरा माफ कर दिया, हमरा से बहुत बड़ा गलती भऽ हमरा से माफी नहीं मांगू। अहाँके कहै छली कि विश्वास करू, भगवान पे भरोसा करू, लेकिन अहाँ हमर बात नहीं सुनै छलियै। देखलियै ना, वएह भगवान जी चाहलखिन तऽ हमर गोद भर ले। सही कहै छी, सही अहाँ कहै छी। भगवान के महिमा अपरम्पार है। सुन ना, आब अहाँके हम कुछो नहीं कहब। कहियो मारब पीटब नहीं, कहियो गाली बात नहीं देब, कहियो नहीं गाली बात देब। बाबा, हमरा दुनू प्राणी के आशीर्वाद दिया, आशीर्वाद दिया दुनू प्राणी के अहाँ बाबा। कल्याण रहो, कल्याण रहो बच्चा सब। बेटी, अहाँके हम की वचन देने छलहुँ? आँय, कहलहुँ ने अहाँके घर हम बसा देब? हाँ बाबा। आइ देखियौ, हम घर बसा देलहुँ अहाँके। आब अहाँ पति के साथी खुश रहू, खुश रहू। चलै छी। ठीक छै। रे समैया रे। चलू घर चलू। केहन तोहर संजो। देख लेलिए दर्शक बंधु अपने सब, आइ टूटल घर के हम कोना बसा देलिए। तऽ नहिते अहूँ सबके कहै छी, केकरो घर टूटल रहैया तऽ ओकरा जोड़े के कोशिश करब, बल्कि तोड़े के नहि। आ केतनो मुसीबत आबि जाय, निराश नहीं हैब, कखनो निराश नहीं हैब। सब ऊपर वाला पर भरोसा राखब, सब ठीक भऽ जायत।